यौ कहानीकार, यौ विद्वद्गण, हम नमन अहाँके करैत छी। गुस्ताखी हमर माफ करब, कमसँ कम साथ तऽ चलैत छी। कथा वस्तु काल्पनिको होइत छै, परंच कहानी वास्तविक होइत अछि। हम जे कहानी कहय जा रहल छी ओ उपमा अलंकार पर आधारित अछि। कहानीक शीर्षक गौतमक अहल्या थिक। एहि कहानीक असलियत पर बाद में बात करब, एखन कहानी के बढ़े दियौ। देवताक राजा इंद्र देवलोक में देवधारी देव छल। ओ गौतमक स्त्री अहल्या संग जार कर्म करैत छल। एक दिन हिनका सबके गौतम देख लेलनि। ओ साप दऽ देलनि। इंद्र के कहलनि, जाउ, अहाँके हजार भग भऽ जायत, कर्मक फल भोगू। अहाँ सन पैघ लोकके एहन सुधर काम? अहिलियो साप देलनि, जाउ, अहाँ पाथर बन जाउ। कनिको धैर्य नहि रहल, आब प्रायश्चित करू। दुनू गोटे बड़ निहोरा केलनि। त्राहिमाम त्राहिमाम के गोहार लगौलनि। कहल गेल अछि, साधु तऽ साधुए होइत अछि। साधु हृदय नवनीत समान द्रवित भए गेला। कहलनि, साप तऽ खाली नहि जायत, मुदा हजार भगक जगह अहाँके हजार आँखि भऽ जायत। अहल्या के कहलनि, जखन द्वापर में रामावतार होयत तखन वो अपन पैर से अहाँके उद्धार करता। पापक प्रायश्चित तऽ किछु करय पड़त। पुराणक ई अश्लील कहानी अछि जे तथ्य के पलट देलक। सूरजक नाम इंद्र अछि, रातुक नाम अहल्या और चंद्रमाक नाम गौतम अछि। एहिठाम रात्रि और चंद्रमा स्त्री पुरुष जकाँ रूप का अलंकार अछि। चंद्रमा अपन राति सँ सब जीव जंतुक लेल आनंदक बारिश करैत छथि। एहि रातिक जात तऽ आदित्य छथि, जकरा उदय भेला सँ राति के भागय पड़ैत छै। ई जार सूरज तऽ रातुक रूप श्रृंगार के बिगाड़े वाला अछि, ताहि हेतु स्त्री पुरुषक रूप का अलंकार बांधल गेल अछि। जेना स्त्री पुरुष हिल मिल के रहैत अछि, ओहिना चंद्रमा और राति साथ साथ रहैत छथि। चंद्रमा के नाम गौतम अछि, किएक तऽ ओ बड़ वेग से चलैत छथि। राति में दिनक लय भऽ जाइत अछि, ताहिसँ रातुक अहिल्या अछि। सूरजक रातुक रूप श्रृंगार के बिगाड़ि दैत छथि, ताहिसँ सूरज के जार संज्ञा देल गेल अछि। कम बुद्धि गर लोग यही रूप का अलंकार के बिगाड़ि के अश्लील बात राखि देलक जे सब तरह त्याज्य अछि। हम आग्रह करब जे यही कटु सत्य के हम जल्दी से जल्दी मानी, ताकि हिंदू धर्म अनर्गल कलंक आ तथ्यहीन आक्षेप से मुक्ति भए सके। वेदक सृष्टिक प्रारंभ रचना थिक, पुराण बहुत बाद में बनल। पुराण रचना के केनिहार वेदक अर्थ नहीं बुझि अन्यार्थ अश्लील अर्थ कयलनि। एहि तरह अनर्गल कथा बढ़ैत बढ़ैत गेल। ऋग्वेदक एहि मंत्र के रूपका अलंकारक योजना अछि, हम एकरा अवश्य बुझी। और एकटा कहि सकै छी सर कि भऽ गेलै सर। यौ सब सुति रहला की? नहि यौ। अलविदा विद्वद्गण, हम जायत छी। भूल चूक माफ अहाँ जरूर करब। मानव तऽ भूल से पैदे अछि, एहि लिख के कहू की छोड़ब। धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद दुखन प्रसाद यादव जी। खास कऽ कऽ सर हिंदी में लिखै छी कविता। आब हम आग्रह करऽ चाहबनि ललन कुमार कामत। रमेश बाबू के आग्रह पर जी हम जबरदस्ती वो अपन कथा के नाम नहीं देलनि है, सदैव उपस्थित हेता अपने लोकनिक बीच। कथा के नाम वाचन से पूर्व शुरू करता अपने ललन कुमार कामत जी। हम एक मिनट कह चाहब जे अपने अंग्रेजी के कोचिंग चला रहल छी। हरखक विषय जे अंग्रेजी के शिक्षक रहितहुँ मैथिली सँ स्नेह।